कहै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। एकटा वीडियो दऽ रहल छी जे जिनकर बच्चा रहतनि पेटमे, जे प्रेगनेन्सी छथिन, हुनका लेल पूजामे कोनो नहि छै जे कोना करबै, से बात नहि छै। पूजा ओहिना हेतै, लेकिन विषहारा जे हुनका देबै नहि तऽ कनि आँखिके जगुआर नहि करबै बेसी, आँखिके कनि झपासे सनके रहऽ देबनि। आ विषहारा तऽ देबहे पड़ै छै, आँखिके कनि झपास सनके लोक रखै छै। आ सभटा पूजा ओहिना करथिन, खाली लास्ट दिनमे जे टेमी पड़ै छै से ओ दगनी नहि करथिन, खाली चन्दन शीतल टेमी हुनका पड़तनि पएरपर, ठेहुनपर हुनकर शीतल टेमी पड़तनि। एकेटा खाली इहे होइ छै जे शीतल टेमी पड़ै छै। आ प्रेगनेन्सी रहै छनि, चाहे बच्चा रहै छनि, माँ बनऽवला रहै छथिन, तऽ हुनका लेल कोनो दिक्कत नहि छै जे पूजा कोना करब। दोसर महीना भेल रहै छनि, पीरियड आयल रहै छनि, एम सी भेल रहै छनि, तऽ ई पूजा नहि रुकै छै। एहि पूजामे अहाँके भइयो जायत तऽ अहाँ पूजा करबे करब, गौरी पूजब, विषहराके पूजा करब, चना बरसीके पूजा करब, महादेवके पूजा करब। कै लए? अहाँके संकल्प कयल शरीर अइ ने, अनुष्ठान अहाँ कऽ रहल छी, एकटा यज्ञ कऽ रहल छी, तऽ ई पूजा अहाँके नहि रुकत। ई पूजा जे कहबै रुकि जायत जे महीना भेलै तऽ कोना करू, चाहे एम सी भेलै तऽ कोना करू, पीरियड आयल तऽ कोना करब, से नहि। ई पूजा अहाँके चलिते रहत, ई पूजामे कोनो दिक्कत नहि छै। अहाँ जे सोरबै, सोचब जे माथ मीरब बीचमे, तऽ बीचमे फेर माथ नहि मीरऽके अइ, लास्टेमे माथ मीरऽके रहत। महीनो रहत भेल तऽ अहाँके माथ नहि मीरऽके अइ। कथिला तऽ ई सिन्दूर नहि मेटाइ छै। ई सिन्दूर अहाँके जहियासँ शुरू करब तहियासँ रहत। आ नहाय खायसँ अहाँके एक दिन पहिले, टेमी पड़ऽसँ एक दिन पहिले अहाँ माथ मीरब, ओहिसँ पहिले अहाँ माथ नहि मीरब बीचमे, महीनो रहत भेल तैयो। अहाँ कपड़ा अपन खीचब, साबुन सर्फमे खीचब, आ महीनो भेल रहत तऽ अहाँ पूजा करबे करब आ माथ नहि मीरब बीचमे। कथी लए? सिन्दूर नहि उठै छै। ई सिन्दूर एक्के दिन अहाँके, जे दिन टेमी पड़त ताहिसँ एक दिन पहिले अहाँ माथ मीर कऽ नहा लेब। खोँइछ, खोँइछ तऽ लेबे करब। फूलो लोढ़ऽ जायब तऽ खोँइछ बिनु नहि रहब, बिना खोँइछके नहि रहब, खोँइछ तऽ रखने रहब हरदम। तऽ ई प्रेगनेन्सीवला, पीरियडवला, एम सी वला हम अपने सबके वीडियो देलहुँ हँ। एहि वीडियोमे इएह छलऽ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। किछु अहाँ सबके जरूरत लागत, हमरा मैसेज द्वारा कहब, हमरा एहि चीजके जरूरत अइ, तऽ हम तुरत हमरासँ जे होबऽवला रहत से हम तुरत अपने सबके दऽ देब। आर कहब जरूर। जय मिथिला, जय माताजी।